आइ ओना नहि जेबै हम जाबत हमर बात नहि मानतै ने जाबत पारी नहि लेबै ताबत जेबे नहि करबै हम हँ देखै छियै मेहमान हमर नन्दोइ जी किया रुसल छथिन किया नहि गेलखिन खाय लए सब बारात जे छै से देखियौ मड़बा पर बैसल छै आ ई नहि खेथिन तऽ बियाह जे छै से ओकर अथी सफले नहि हेतै नहि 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 नहि, हमरा नहि जेबाक छै आँय लथिन पानि लथिन पानि लथिन हमरा ई पानि तानि नहि चाही दुल्हा किया रुसल छथिन अपन ससुरारी में खीर परोसल थाली में ना दुल्हा किया रुसल छथिन अपन ससुरारी में खीर परोसल थाली में ना या नन्दोइ जी मेहमान ई नहि खेथिन तऽ कोना जे छै सफल हेतै चलथिन हिनका देखियौ ओहन सोन सनक अपन ननदिके हिनका देलियनि विवाह केलियनि हिनका ओहिके लेल गाड़ी लेल जे छै से बातके अड़ा देलखिन तऽ गाड़ियो हिनका मिललनि ओहिके बाद देखथिन जते सामान सब रहै सबटा बेटीके जे अंजाज छै सबटा मिलबे केलनि आब की कमी छनि जे ई रूसल छथिन गाड़ी देलखिन नारी देलखिन मुदा जाबत तक पारी नहि देथिन ताबत तक हम जेबे नहि हिलबे नहि करबनि भैया के भैया हम जेबे नहि करबै हिनका पारी चाही मेहमान एना करथिन ने तऽ पारी चाही ने तऽ लेकिन पारा तऽ छै एगो तभी जिद छथिन तऽ एते जब हमर ससुर खर्चा करबे केलकै हमरा ननदिके जब बियाहमे तऽ एहिमे की छै पारी की करथिन एकटा पारा छै ओ लऽ जाथिन हिनको काम अयतै हिनका बहिनके जरूर काम अयतनि ओ पारा बलर बलर नहि करे पारा छै पारा लए लए कऽ हम पारीके जे छै से हाँकि हाँकि ओकरासँ बहेबे की आ ओकरा के देतै ओ भरि भरि छिट्टा खाइ लए के ओते घास करतै हमरा पारी चाही कम खेतै आ दूध देतै हमरा दूध चाही दूध बड़ महग छै एखन एहनो हमर नहि, नहि, ननदोस नहि, भेलै नहि, हन नहि, आइ नहि, पारी जे लेतै ओ हमरा घरके जे छै से हमरा दूराके लक्ष्मी छी आइ उएह पारीसँ जे छै से आइ हमरा बरकैत हैत आ ओ आगे जे छै से बनबै लेकिन एना हम अपना घरवलाके बोलाबै छियै सब बात कहै छियै अपन समझा लेतै रुकू जाउ नहि सुनै छियै देखो देखो बाते नहि मानै छै ई जे करथिन से करथिन लेकिन हम लेबनि पारिए देख देख बाते नहि मानै छथिन आब जाइ छै हुनका कहै बाबूजी। हँ ये एकटा कथी भेलै जीजाजी के एना बोगला जकाँ मुड़ी निकालि कऽ बैठल छै एने आबै जे दाइ हाँ? मेहमान तऽ रुसल छथिन सब बरियातिया मार मरबा पर बैठल छै बचल सब भरि थरिया खा कऽ रुसल कथी छै। कहैए भौजी? जे खीर परोसि कऽ ओहिना रखने छी आ खाइए ने जब तक आइ खीर नहि खेथिन मुँह नहि जुटेथिन तऽ केना बियाह सब भऽ हेतै कहैए कथी कहै छथिन कि जे देखियौ अहाँ तऽ जे छै से अपन ननदिके नारी तऽ देबे केलियै गाड़ी देबे केलियै हमरा एगो जे छै से पारी चाही आब ओ जे पारी हम कतऽसँ दियै गाय जीजाजी। जीजाजी देखियौ हम अपना भाय अहाँके भायके बोलेने आबै छी कहलहुँ की हँ गाड़ियो देलक नारियो देलक पारी की करबै पारा लए लिअ हाँ तोरा दुआरि पर घुसकी बड़ा मोटका बान्हल छौ पारा हाँ। आ यहाँ सुनू ने अपनो दुआरि पर पारा बान्हल छै दुई दुईटा पारा अहाँके बहिन एकदम चलत एकदम से टक्कर में टक्कर अच्छा। केहन लागत ओ पारा से जे छै से अहींके अथी की- की की कहै छै कोनो अहें कथी हट हमरा से नहि छै हमरा तऽ तोरो से सुपर से यऽ बताबू अरे पारा से किछु नहि होइ छै पारा जे छै से एक ढकना के खाइ छै आ ओ पारी जे छै ओ दूध दै जीजाजी छै पारा टेका दे हाँ? हाँ अरे जते पारा है खायब सुनू ने। तते बहिन के नारी के गुजारा सम्हारबै कि हैत पारी के सम्हारबै जीजाजी एकर जे पारा छै ने तऽ कहलियै ने जते खिएबै अहाँ जते खिएबै तते अहाँ बहिन के गुजारा हैत बुझलियै एकर मतलब छै जे अहाँ पहिनहिए से गुजर कटै छी पारा संगे आँय? हमरा बात तऽ से ठीके ने नहि कहलियै। छै और हेगे घुसकी हाँ। तोरा दुआरि पर एकदम शानदार पारा छौ हमर पारा जे छै ने आरा के उखाड़ि दै छै ऐ? बहिन तऽ बहिने छै जीजाजी ई बतबू एकर बहिन केहन रहै केहन बहिन मोर छै? पिन्है मोरो ने नीक तऽ से अहाँके पारा जे छै से अहाँके धूर ढाहि देने यऽ हमर धुर कथी डाँटतै हमरा बुझाइ एहि दुआरे कहली जे आरा उखाड़ि दै छी सुनू ने। अहाँके ढाहि देने हे आरा नहि के घुसकी तऽ? और बहिन के फाड़ा फाड़ि दै छै हाँ, ठीक कहली। बहिन एकर चोर मतलब अहाँ बहिन। दुनू जे छियै से पूरा पारा संगे ट्रेंड भए गेल छियै ए, जीजाजी। हैं? आता जाता बनल छै ने जीजाजी। आता जाता केना ने बनल रहतै आँय? अहाँके जीजाजी के पैसा नहीं रहे ई टूटले मोर पिन्हेलक ये देखियौ तऽ टुटले। केहन अहाँके बहिन यऽ बहिन चोर ई बतबू बहिन के मोन नहि नहि लागैया जेना करि कऽ पिन्हेलक यऽ। जतऽ जतऽ हमर शायद सब सरिया दियौ, पारा सहेली। पोसतै तऽ मरखौआ शायद सब सरिया रहतै तऽ दियौ, ओतऽ तऽ सरिया ओनाही ने टूटि हँ, हँ, जेतै। सरिया दियौ, सरिया। हम जे एलियै तऽ टूटल नहि रहै आ जखन से अहाँ सब एलियै आ मरखा जकाँ करऽ लगलियै तखन से इहो सरकऽ लगलै। हमरा जीजाजी। डसै छै नागिन छै। है अरे बा, हँ। पारा लऽ लऽ के एलियै। की कथी लए रुसल छी? हम्म। एकटा गप अहाँके कहै छी। हँ कहू ने। गप एगो गाना सुनलियै ये? कहू ने, ओहिमे की कोन कहै गाना? छै? ए खुशी सुनू ने, नहि तऽ चुपचाप चलू जा कऽ खीर खा लियौ। हँ कहै छै की? बुझलियै? हँ। खूब खाय दुल्हा, हाँ। खूब मोटाय दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा, खूब खाय दुल्हा, खूब मोटाय दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा। अहाँके बहिनी पूछत भैया दुबर चिकिया, अहाँके बहिन पूछत भैया दुबर चिकिया, अपन साली जी के नाम नहीं हंसाबियो दुल्हा। ई सब नहि चलत, ई सब नहि चलत, ई सब नहि चलत। साली जी कते नाम करैत रहबै कि कते टाइम भऽ गेलै, बाप रे, बरियतिया सबके। ए भाभी रुको ने, पारी जे मांगे छै ने, पारी जे मांगे छै ने, ओहि दिन बहला खुश। बढ़िया नहि, बढ़िया सबूत देबै। कहलियै जे सब बात छोड़थिन, ई तऽ हमर कते जे छै से एकलौता ननदोइ छथिन। अच्छा भाभी रुको ने, कहलू की जीजाजी? हँ, हँ, हँ। पारी तारी की छियै? छोड़ू ने। बियाह करियौ जल्दी। एकटा गाना सुनलियै ये? कोन गाना? अहूँके मन डोलि जायत। बुलेट पर जीजा, हाँ, जीजा सुना दियौ। ले चली घुमावे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा यो, बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा, मानब ना चॉकलेट पर जीजा, मानव नाराउर कहल का जीजा, सूट पहन के तैयार बनी ललका जीजा, चौमिन चाट के पलट पर जीजा, वीडियो बना के डालब नेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा ले चली बता बता बता। बुलेट पर जीजा। मेहमान आब तऽ सब बात सुनि लेलखिन। आबू तऽ एतेक नीक नीक जेकरा जैसे ससुराल में साली रहतै ओकर तऽ जैसे सब भागे खुलि जाइ छै, अरे। ताहि दुआरे चलथिन आब जे छै से खीर खा लेथिन। उठ, उठ, अरे उठ। चॉकलेट चटा के काज नहीं चलो। ई जे हमरा सपना में बुलेट देखा देलिए, हम बुलेट पर उड़ऽ लगलिए, एना नहीं हेतै। पारी कम से कम गछियौ तखने हम की? एतऽ से उठबै। हँ जीजाजी अच्छा अहाँ नहि टांग पकड़ू, अहाँके टांगमे कोरिया भए गेल। नहि, हम कोनो टांग पकड़ू, टांग पकड़ू।